नमस्कार, हम क्रांति संभव एहि वीडियो के द्वारा अहाँ सब गोटे से प्रार्थना करै छी, आग्रह करै छी जे कोरोना वायरस के गंभीरता से लियो। जे कोविड-19 के नाम से बीमारी आब जे वायरस पसरि रहल छै से खाली चीन, स्पेन, इटली, अमेरिका के समस्या नहि रहि गेल छै, भारत में सेहो पसरि रहल छै। आर अखन धरि नंबर जे छै से बाकी देश जकाँ तऽ नहि छै, लेकिन अगर अखन हमसब नहि साकांक्ष रहलियै, एहतियात नहि हम रखलियै, तऽ ई स्थिति जे छै से आगू जाकऽ खराब भऽ सकै छै। आर ओहिमे सबसँ पैघ समस्या ई भऽ सकै छै जे अचानक अगर जे हमसब हमर देशके जे जनसंख्या छै ओ अगर अचानक हॉस्पिटल जाय लगतै एक संगे तऽ सम्हारब मुश्किल भऽ जेतै। तऽ जकरा कहल जाइ छै, जे डॉक्टर सब कहि रहल छै, स्लो आउटब्रेक एहिमे करबाक जरूरी छै, जाहिसँ कि हॉस्पिटल आ बाकी इंफ्रास्ट्रक्चर पर जोर नहि पड़े, जाहिसँ लोकके जान नहि जाय। आर ओहि लए दूटा काज जे हम कमसँ कम कऽ रहल छी, बाकी तऽ अहाँ सब गोटेके संदेश भेटते हैत, अलग अलग सरकारी संस्था जे आ डॉक्टर सब जे संदेश दऽ रहल छै, जाहिमे हम अपन पर्सनल अगर हम गप कही, दूटा चीज जरूर कऽ रहल छी। एकटा तऽ हाथ लगातार हम धो रहल छी, 20-20 सेकेंड जे जे पद्धतिसँ बतायल गेलै, नीक जकाँ साफ कऽ कऽ हाथ धो रहल छी। दोसर, घरसँ नहि हम निकलि रहल छी। हमरा संस्था जाहिमे हम काज करै छी तहूमे हमरा ई सहूलियत भेटल है जे हम घरसँ काज कऽ सकै छी। आब इंटरनेटके समय छै, तऽ से अहाँ घरसँ काज कऽ सकै छी। जकरा जकरा ई सामर्थ्य छै से घरसँ नहि निकलै, कियाकि समस्या ई छै जे बहुत लोकके ई लागि रहल छै जे हमरा ई नहि हैत, लेकिन समस्या एहिमे एकटा सबसँ पैघ जे भ्रान्ति ई छै जे यंग लोकके बीमारी नहि भऽ रहल छै, लेकिन सच्चाई काल्हि हम देखैत रही अमेरिका के रिपोर्ट, जाहिमे 40% जे पेशेंट छै से 20 से 54 के बीच के छै, उम्र के बीच के छै। आर एकर मतलब ई छै जे यंग लोग के सेहो बीमारी भऽ रहल छै। मानि लिअ अहाँके नहियो हैत बीमारी, अहाँ कैरियर बनि सकै छी, वाहक बनि सकै छी ओ बीमारी के। अहाँके घरमे जे वृद्ध छथि, बच्चा छथि, तिनका बीमारी भऽ सकै छनि। तऽ एहतियात बरतू, घरमे रहू, घरसँ नहि निकलू। हमहूँ पिछला 6 दिन 7 दिनसँ सिर्फ केवल एक बेर हम बाहर निकललहुँ हँ, दूध आ तरकारी वगैरह आनै लए। अदरवाइज हम सबसँ आग्रह करै छी, प्रार्थना करै छी, हाथ धोइत रहू आ घरसँ बाहर नहि निकलू। एहिमे बहुत जरूरी अइ अहाँ अपनो सुरक्षित रहब, दोसराके सेहो अहाँ सुरक्षित।